तेरी मैं तो तेरी तेरी हो गई, तो तेरी मैं तो तेरी हो। गई माँ के बजर खसुआ कहाँ के? देख तो कोढ़ीबा केना आलू छिट देलकै। 88 वाला कोढ़ीबा देख तो केना पूरा आलू हमर छिड़िया देलकै। हम कलकतिया वाली के पोता के छोड़े वाला नहीं छियै। कते बदमाश है कोढ़ीबा कहाँ के। रुक पे काकी गए। हाँ। भैया सब कहिया आयत गए? कते दिन गेला भऽ गेल? जान गेलिए गेलै अपना ससुरा गेलै दुनू प्राणी। छौड़ा के कहलिए नहीं लऽ जाही, छौड़ा के छोड़ि देलकै। ये पोता आर घर हेर करै है, की कहै छै, बड़ दुलारू है। आ गेलै जे सटनिया मे, कहलकै माइये एक हफ्ता मे आयब, आ एखनी तक नहीं एलै या, बुझही ने। आ ओकरा जर जर तोहर बेटो केना ओहिया होके से कह। दर बौआ रौ नहीं रहै है, बियाह भेल कि ना। हाँ। तऽ जे रहै है से मताइरे रहै, आ बियाह भऽ जाइ है तऽ बौए के सेवा मे लोक के दिन जिंदगी बीत जाइ है। आ कहबै तऽ कहते मताइरे ओल बजैया। गए तऽ मताइरो बाप के लोग भूल जेतै, ओहे जाके सीधे बैठे रहल हो। तोरा एहन धिया पुता बौआ भगवान सब के दे। केना हो धिया पुता भयो गेलो, बियाहो भऽ गेलो, तऽ मतार के छोड़ै छी? नहीं, मतार के केना छोड़ देबै, मतार बाप। आ हमर गै दैया के बियाह भऽ के अयलै, तकरा बाद से हमरा चिन्हबे नहि करे ला। देखो एके गो पोता पर आस रखने छै, हमर पोता बड़ चिकन है। लेकिन ओहो पोता देखी ना कते खुल्लुची होके। हे मारे कथी बदले? बदमाश बदमाश हो मारे। रे तो जाने छी बदमाश है, धिया पुता बदमाश नहीं रहते तऽ कथी रहते? जे निकाले ऐसा नीक बात कही। नीक बात कहै छै तऽ हमर पोता ओतरी टा के जन तोरा कथी करऽ जाय? ओरा सिलिया सिलिया के पूछऽ अबैया, बजबा अबैया, आ उनटे हमर पोता कहने बदमाश है। करोड़ के चिबा जेबै ने हम सब। कोढ़ीबा गाय गई। रुक ना रे। गाय दाइ। कहै छौ कलकतिया वाली के जलमल कहाँ के, ई पोता है कि कथी है? तोरा कतऽ गेलै कोनो गाय गई। कथी भेल ओरा? रुक। कथी भेल? आई आई अहाँ पोता के एको बात नहीं समझाबै छियै। कथी समझेबै? कथी कह देलक? देख तऽ हम आलू लऽ के आबै छलियै, केना पानी फाड़ि देलकै सब आलू प्याज हमर ओहिमे तो छिड़िया यहाँ के देलक। दुकान वाला फाटल देने होता, हमर पोता कोनो ब्लेड है कि छुरा है जे फाड़ देला? हाथ लगा चीर देलकै हमर हाँ पानी। हाथ लगा ओकरा जे बानर है जे चीर देतै। नहीं, ए, नहीं, नहीं, मार देबा धोआ छो हमरा पोता के कुछो कहला तऽ। बेसी पोता पर माया ना तऽ सम्हार के राखू घर में। कथी ला सम्हरले है हमर पोता? तो सम्हर कर रह। उछन्नर दे दूसरो के घर में तऽ छोड़ब नहीं। के दै है उछन्नर? अहाँ के पोता। नहीं, तो दै छै उछन्नर, हमरा पोता के देख के जरै छै दाइ जरै। गे। बड़ गलगरही। ई तऽ हमरा मने मने गाड़ पर छै तऽ हमरा पीत लहरले तऽ देखी अपन तऽ, फाड़ि देली। मने मने करे तो गाड़ पर छै भाई। हाँ, मन मा खौ की कही के तो बदले कैला मने मने गाड़ केला पड़ले अरे यहाँ के पोता मने मने हम गाड़ पर छली से जान लेलक। हाँ तऽ पढ़लियै ने। कोढ़ीबा हम ए, जखनी कर मारबा हमरा पोता के एको हाथ लगैला ता। चुप्पे चुप्पे जा। आइ बारू आलू के पानी फाड़ि देलक तऽ 10 गो पानी हम कीन दै छियो। पन्नी कैला ले हमर आलू प्याज आनू। कतऽ सब आलू? छिड़िया देलक तऽ चल हम पीछे दै छियै। ए, हाँ। आ मुँह केना केना के छलो, मुँह मुँह ना करै छलो। मुहे हड्डी वाली के हड्डी। मुँह ने हड्डी धऽ लेतौ। थोड़ पकड़ के मारबा हम कीन के। हमरा पोता हम पहिले गलतियो कर करी तो हमरा कर पोता। चल कह के तोरा मुँह में ना करिया। हम आय कहि दै छी हमरा लग ओते हाथ उठा के नहीं हाँ। बाजू से कहि दै हाथ छी। उठा के बजबा जे कोई हमरा पोता पर तकते तकरा एहिना कह बजैया झरकल हो कही के हमर पोता तोरा कथी बिगाड़ि देलकौ वा? बदमाश हबै एक नंबर के पोता पोता तो कर। बदमाश से तो नंगटी नीचे भैया मरी कहीं के। गलगरही बनै छै हमरा लग। हाँ। हमर तऽ 50 रुपया के सामान आइ नुकसान भऽ गेलै, आ जहिया जब पोता बिगड़ जाता गला में छुरी लगत ना तब बुझब। हाँ जो ना निकाल ना जब जांग पहग रहे धिया पुता त जांग ने काट के फेंके है, धो लइए मारते तक देह गर्दा झाड़ि लेबे, जो निकाल। बजर खसो आइ दिन से। ए बजर खसो तोरा टुनकी फुटो तोरा लकड़ा पर धरो तोरा हमर पोता के गाय पढ़ैया बेटा खौकी के बेटी कहीं के पता आय मारल को तो कला चार यार मारले है। मारतिए गाड़ पढ़ल लगले। हाँ गाय तो हम सीख ले, हम सिखा दै छ, कतौ ने जा। मतार गेल हा मामा गाम बुझला, हर बिगाड़ कुछो होते तो हमरे फंसा दे। चल घर चल। आइ कते दिन के बाद जाइ छी दीदी गाम पर, जाइ छी दीदी के कहबै हमरा नीक नीक कपड़ा कीन दै ला, रहबै 2-4 दिन, कते नीक लगतै, बहुते दिन के बाद जाइ छी। ई फिरो आय रे तोरे दादी निमन हो की सार, जखने जते पैसा मांगे छी तऽ दऽ दिहो। ई एक बाजी कहै छी दै ला पैसा तऽ अपने मने दऽ देही। हमर बाउ कते मारि मारी रही है, 5 रुपया मंगबू ना तऽ हाँ। नहीं देतो बुढ़वा। तोहर बाउ तऽ हो कंगाल तऽ देतौ केना? सार तोरा जी के किस्मत सबके रहती तब ना। अरे आय आइ कुछो नहीं अनलियै। ई खैनी तऽ खाइ छी कते बढ़िया। सार आइ खैनी से काम चलते। तऽ कथी खाली हम कते किनियै? तऽ तोरा लग पैसा कमी हो थोड़बे। सार दोकान पर गेल तऽ दोकान बंद छलै। तऽ तऽ आइ साँझ में बियर पिएबी? होते ठीक है काल्हि तो आप पीबऽ पड़तौ। हमरा? हाँ। हमरा लग पैसा होतो तो पियाबू कहियो। 29 दिन तू पिए है, एक दिन हम पियाबू। तोर बाप के नौकर हो से 29 दिन टा हम पिया देबौ। तोरा लग पैसा रही ले। केन बा? बोली 15 दिन पिया देबौ, 29 दिन कथी धरखने में पिया देबौ। सार कतौ घूमत चलते हैं। एकटा बात कहतौ। हाँ। आइ छोरी सब के एकोटा के दर्शन नहीं भेल। छोड़ी हाँ। गुरु आठी टेंशन नहीं लेना, एक नेटा अबे करती है रास्ता दने, ओइ दुआरे बैसल छी। तो कभी औतै? आबि गेली देखियो आ। ओढ़नी के रंग ललका, ओए ओए ओढ़नी के रंग ललका। अये बाप ना होने my हो, अये खाली हम सब के। लखवा लखवा धरो या कोही फुटल। अभी त हाथ लागल छे। एगो चुम्मा द दे ना। रे आय। चल गेलौ ना, हाँ। लेकिन बड़ चमचिकनी छलवा देखली। एटा चल गेलौ, आब कनिका दिन आरो रुक। हाँ। जा कनिका देर आरो रुक। हाँ। आ दोसर रहती ना तकरा हाथ से जाय देबे। हो ते ठीक है। सारा भीतर एक घोट जरी थी तू पीने। हाँ। छोड़ थी ओकरा। ई छोड़ती थोड़ा है। छोड़ की बिया गिरो। हाँ। ले बैठ ले। कथी करबे बिया? दीदी गाय, दीदी गाय। गाय दया गाय हम सा गाय अगा अकेले ये फोनो नहीं केले कोने छकैला बाइक सब की भेल? हमरा रास्ता में दुगो छोरा जिसकाबे छल। दुगो छोरा हमरा गांव के गाय? हम की जाने गए, एगो छोटका छल एगो बड़का। छोटका बड़का सब की जिसकाबे छल। हमरा के चलो चुम्मा दे ना। छोटका छौरा दूर के रहते एकर पोता होतै। ए भगली कुना भगली कर झुमरी कर लुठिया कह के हमरा पोता पर लागल रहिए बेट खौकी के बेटी के निकाल। ए बेसी गाड़ नहीं पढ़ू। गाड़ केला नहीं पढ़बो गाय? आय आय उ नैनटुन माय गांव ने है के यहाँ पोता अलावा। तो कहते हमरा पोता एखने करे हौ, वहां बहुते लोग है, कोई दोसर गोरा होती। दूर एक नंबर के लबरा लुच्चा है। हाँ यहाँ छ लबरी लुच्ची एक नंबर के, कतौ कुछो चोरी भेलै कुछो भेलै हमरा पोता के नाम लगबै छी। जाउ तो उहे कहै हब हम कहलिए। अहाँ के बजैला के बजैला ढुसला रह आबै छी, निकलू एया से। जब नहीं तो हम कथी करब? हां गे दीदी तोर पोता छलाव। गे एगो कमेटा के हमर पोता है, तब वो है कि के बहुते आदमी होतै ना, त तोरा ओतऽ से फोन करऽ चाही ना। बाबो ने फोन केलका, बाबू एलौ कि नहि? बाबू गेल छलै खेत लो। या अच्छा ठीक है तो हमरा हां ये छलवा हाँ। पोता एनी आता एनी आता। हाँ। दादी के जिसका दल। हाँ दादी के? हाँ ये हमर बहिन है। तोहर बहिन? हाँ हमर फुआ के बेटी है। तो ओकरा जिसकत दीदी से लोग मजाक करता है, वो ना नहीं करत होइए बुझलिए। हमरा की था दादी हेतै? दादी होता है। हमरा नहीं था छलै, हमरा मन की दोसर कोई ते द्वार जिसका देलिए। दोसर कोई के हाँ। जिसका देलिए? हाँ। अच्छा कोनो बात नहीं, दोसर कोई उतरे तब जिसके बे तब जिसके भी। हाँ। बड़ नीमन हो। हाँ। मतार बे लोग ने हम कहै छलियै जे हमर पोता बड़ नीमन है, बड़ बड़ नीमन है। वाला कही के ओते माया प्रेम करै छलियै, बच्चा है के कथी है कुत्ता के बच्चा कह के निकाल हमरा घर से। जा बाप ल जो। कतऽ जेबै? कतऽ जेबै हम? छौरी मौगी के जिसकबै छी रा। आँय गलती भऽ गेल। दुनिया लोग कहै छलैया तऽ कहै छलै हमर पोता बड़ चिकन है। निकाल घर से, खेनाइ पिनाइ सब बंद। जो जा जता जेबै तता जो। बौआ के की कहियौ, हम तऽ छलियै ओकरा कहै छलै हमर पोता है दुलारू है तै पर एना है। रे केना लड़की सबके पाछा करऽ लगली गए? हमरा पुगा दे घरे, हम नहीं रोबू। डर कैला करै छै तो रह न, ओकरा बाप मतार के फोन करै छियै आ कहबै ला जा जनमौले कुरहरि टेंगारी सबके उठै लऽ कऽ चलि जो। चल घर चल, घर चल। तोरा कह चाही हमरा जकरा तऽ हम आब जीवा ने देबै चाटी वाला के। आइ पीपी कोने छियै? ताके कथी भैया करै छियै त? मारला ग? नहीं। अहाँके दादी मारला? नहीं मारल के। हाँ तो कोने छी कैला? मारल के ग। कैला मारला? ओगो जे ओगो छोरी आयल चलल तकरा जिसका देली तै ले। हाँ भने पिटला। आ बुढ़िया कहाँ के हम जे ओहि दिना कह गेली एकरा पोता दिया तऽ हमरा केना बिखन बिखन के गाड़ पड़ल, आइ बुढ़ियो के हम नहि छोड़बै। ए काकी, के है के? आय आय, हम जे कहने रहलियै ओहि दिना यहाँ पोता दिया से हमर आलू के झोरा फाड़ि देलक तऽ नहि पतिएलियै, आ देखलियै पोता केहन निकलल। हम कहै छलियै ओकरा अहीं के पोता हो तऽ मजाक कैली। कनिया, हम नहि जानलियै जे जकरा माया प्रेम से लोक पोसे है से बाद में एने उग्रवादी भऽ जाइ है। हाँ, तऽ यहाँ अपने बहसै नहि छै अपना पोता के। आब हम बेटा के फोन कऽ देलियै, कहलकै अबै छियै, वएह एकरा बॉर्डर्स करा करे पढ़ौलकै तऽ फेर की नहि। हमरे बदमाशी छलै, पुतहुआ के 10,000 बात कहै छलियै या जे बेटा के नहि मारह, नहि मारह, आ देखलियै, आ देखलियै पोता केहन निकलल, लबरा लुच्चा हवे एक नंबर के। आ यहाँ रहै छी आरो पोते के अथी में पड़ल। अच्छा ठीक है, आब नहि कुछो होतै। आ पन्नी फाड़ि देलकै, आब ओकरा जे होतै तऽ मानदान करबे नहि करबै। आब आबऽ दहन, ओकरा मतारी औतै तब के हमरा बुते नहि सम्हरतौ बौआ रो। ठीके कहला ओहि दिन कनिया, यदि ई एना नहि करतै तऽ हम एकरा बात पर विश्वास नहि करती, आ कहियो हमरो पीठ उठतै। अखनी हम कहलियै पोल्हा के तऽ कहैया कथी जे हम नहि जन चिन्हलियै, आब हम चिन्हारे आदमी के अहिना दिस कहियै। हाँ, आब अपना पोता के सम्हाल के राखू घर में, बुझलियै? नहीं तऽ दोसरो अहाँ के अपन छलगा तऽ छोड़ि देलका, दोसरो के रहैत तब। जाओ जाओ जाओ, बुझि गेली बौआ, माफी कऽ दिया ही बौआ, है कि पोता लगतौ तोरो, बुझलै? दैया देखै छी, कहने छलियै आबऽ ला, एखनी तक नहि एलैया। एको गो काममे जे हाथ बटेतै से एकरा दिमाग है कि कथी है हमरा घर परिवार के? घरमे खाली बैसल खाइत रहतै। कहने रहियै हम घर नहि बन्हबे, तब आलू गाय के घर बान्हू, गाय के घर बान्हू, आ ओहूमे हम 10 गो के जन लगाओ खाइया, पत पत पसेरी उसैन के जमे गोरा बज्जर नहि गिरा देली तऽ फेन की नहि कनिका काल बर्दाश्त करै छै। सबके कहि आयल छलियै, छौड़ा छौरी सब हमर बर्बाद भऽ गेली। आइ गे माय, कहने छलहुँ अबै लए तऽ कहाँ गेलियै? आ तू सब घर में रहबो बैठ बैठ के खा। हम सब घर में बैठ बैठ के खाइ छियै? उल्टले हम बाहर से कमा के लावा तो सबके घर में दू आ खा खा के खाली मोटे भी। बाहर में कमाई छो त घर में केला रहै छो? हमरा कहै छो आ उ सार छो तकरा नहीं कह सकी छो। तो माय बोलल को कहल को। कते बढ़िया माछ बनल है। हे सार खेबै? नहीं खाइ छी। खाली खाई मन रहै छ। आइ हम तऽ खाइ लए आयल छी तऽ खाउ नहि, कथी करू हम? वैन जा ना माय काम करे, कनी हाथ लगा दह ना। आब तू चलि जेबह तऽ कथी भऽ जेतै हौ? हम ये काम काज करायल छिया। हम बाहरो कमाओ, अब घरो में आबि के कमाओ, जा ना कनिका हेल्प कर दह ना। आब तू कथी करै छ या बैठल? सर हम ई सब चीज करिए घर में, आ तोरा सबके खाली खाइ ला बोलौने छियै। आइ आइ, हमर भाई एक रत्ती माछ खा लेलकै या तऽ यहाँ के केना आंत में लगै हब? कही कही कनी। आँय? हमरा हाथ में लगे है। एक तऽ उ भिनसरे से भूखले है। हाँ तऽ खाली छुट छुट के खियाओ ना आ साग के मोटाओ घर में। हाँ तऽ खेतै नहि, आ यहाँ के बहिन जे ठूसैत रहै हब तऽ हम कहाँ कहै छी? हे भौजी, फेर हमरा पर नहीं जाओ, कहि दै छी। अपन दुनू प्राणी में झगड़ा हुए, दुनू प्राणी फरछियाओ। एक नंबर के तिल बिकनी होता ए, चुप। गए। हाँ, काम तऽ करला सकबे नहि करी, बुढ़ाल बुढ़ाल। एक नंबर हिछनर हिया। गए अंसा, चले खेले ना नहीं जिया। है नहीं तो जा से खेले ला, खेल जाए। घर में काम पड़ल, घर में कोई काम नहीं करे, खेल जाते 24 घंटा खेली ले। जर जवान भऽ गेल, खेल हब। निकाल दे। 24 घंटा घर में काम करब। आ तू आज का काजा उतार फिर खेले ले। नहीं ताके है, आ बिखे सब भरल। हे जो ले गए। गिरा गिरा में बिख भरल है। ये भौजी चली ना, वो तो काम करेला मैं पेरा तो कितो। ले हाँ, भाई, जा ना आगा। तू सब अतना कर, हम जाय छियो रात में सब। अहाँ चलू आगा तब हम जायब, हम नहीं जायब। नहीं जायब तऽ केकरा है तऽ जरूरत? नहीं जाइ छी हम काम करे। तऽ हमरो नहीं जरूरत, हमहूँ नहीं जेबे। हम अपन एहला बैठबै, देखै छी। हम जाइ छी सुतला। हाँ जाउ ना। एगो बात पूछी दीदी, एक नंबर के तोहर नने दो गई लोल बड़ी उनटा भी होके। अच्छा छोड़, एकटा माछ दे ना आरो। माछ लेबी? हाँ। हाँ भाई, तू खो खाली आ कोनो काम नहीं कर, उ सब नहीं कर सकी। एगो माछ लाबि दे। हाँ लाबि दै छी। हम हम केला काम धंधा करू, हम तऽ खाइ ले आयल छी, बैठ के हम खाय पहिले। पटा देलियै, सकबे नहि करै छै कल पर। अकेले काम करै छियै? क्या करते बौआ गाय, हमरा घरमे सबके खाइ उमकी पकड़ने कते भोरे में कहलियै जे चल ना गाय बनबी, कनिका दवा उवा लगा दही, आ से है सब घर में पड़ल। देखलियै हमरा बेटा के? हाँ, हम घरे गेलहुँ ना तऽ हमरा डाँटि के भगा देलको। कैला गए? इएह तोरा घर में एक दूसरे में एक दूसरे महाभारत होइ छलो। सब छले घरे में। हां। ये गाने वाला सबके जतेक रान पका के दी खाइ ला तते आरो नीमन लगे आ खेली में कत छलौआ। वो अपना भाई के ने कान छोड़ा छोड़ा के माछ खिबै छलो बैठ के। माछ खियाबै छलै। आब अखरी हम जाइ छै माछ ने निकाल लिए तऽ फेन की नहि। जहिया से बियाह भेलै तहिया से बंगहा बेटा हमरे घर में खाइया पीबैया तो अहिया रह कनिका लोटा नहि लऽ जाय कोई। अच्छा हम यहाँ लगे नीक लगे हौ। गे बड़ चिकन लगे हौ। यारो खैबे दो दी तऽ कनी तऽ ठीके रहते। कहाँ एक बार हमरो चीख गे दे। कमे तऽ है तैमे से तूहू खाइ छै। नहीं तू ही खो ना, हम तोरे ला उनटलिए हुआ। खाली हमर भाई मन से खाए तो बहुत दिन से माछ नहीं आने छलिए से। कतऽ गेलै कतऽ गेलै छर है कथी करै छै माछ खाइ छै? आय बाप केहन मकठी नहि खिएने हँ मतार नहि सिखैने हँ भाई। धेले था छिपा धेले तो कैला ना बजियौ गे। कैला कथी भेलियै? कथी भेलैया? भोरे भोरे कहलियै वा चल ओतऽ दबा पर माटि लगबै छी कोई गोरा चल तऽ निकलता। आय कथी हम नौकर छियै घर के, हम ही करू? अहाँ अपना बेटी के कहै छी कुछ? ना तो तऽ मलकाइन छै, मलकाइन जे चारे चप्पल लगतौ मलकाइन गिरी निकल जेतौ। कहते कहर बहे से खर खाया बकरी खाया चा। हम काम धंधा कर हमरा पूछले है कोई बेर जे माई माछ खैथिन। जर जबर बेटी है घर में तेना घून ले गेलै तेना रही बैठल। तोरे घून लगतौ तोरे घून लगतौ। माई केना मारै छी अहाँ? आया केना मारै छी? हम मेहमानी में आयल छी तऽ खेबो नहि करू। माई हमरा भाई के ओना नहि मारू से कहि दै छी। देखिए कैला ना मारिए कैला ना मारिए। देख केना मारी हमरा गे, हम मेहमानी में आयल छी तऽ खेबो नहि करू। करही बा तो मेहमानी आयल छै ये अपना घर पर जेबै से बजर गिरल है लोकनिया में अयलै तऽ 3 बरिस भऽ गेलै बापो मतार बिसरि गेलै जे एगो बेटा जनमैने छी आ छोड़ि देने होइया खाइ ला फुर्सत नहि होइया। बाप रे तेना इहो कमा के खिबै है। चुप चाप अंसा छै गे। हम खिबै छी हमर बाप दहेज देने तै ना दहेज देने हो। कथी करै छी? कथी करै छै? लाइन में ठाढ़ रह। पीपी रे पीपी कथी भेलौ? तो जनमल पीपर के ठूठ करला। चल ओ तऽ गाय घर में चल। कथी कर? सब चल काम कर काम कर। कते काम करियै? चल तहु चल निकल। हे छिपा धर। हम खा के अबै छी। चल ना तो चल ना। भाई नहीं जेते। कैला नहीं जेते। हम कैला नहीं जेते भाई। हर बहते तब ना पन कर। हमरा नहीं या पानि घर बना के है। चुपे चापे चल चल निकल। ओकरा रह दीदी घर में तो नहीं होती है। आइ निया कह यहाँ अहाँ दीदी के विचार कते छोड़ू ना। अहाँ दीदी के विचार है कथी? हमरा भाई के खूब निमन से थूर के टोंटी वाला चल चल निकल चल चल। ये को गोरा के छोड़बो जम्मे गोरा चल काम कर। हमहूँ नहीं रहबो बैठल ले हम खटबो तो सबके खटैबो। चल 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 जल्दी से जेना ने तेना हमरा काम है कर के काम कऽ लेबै तब कोनो का बात। दोय दैया गोर पाछा होइ हो तोरा सब क्या गोर पाछा हमरा नहीं चिन्ह है। मैं जाइ पर हम झाड़ दबा चल। बुढ़िया कहाँ के पेशा पता मुतिया काम करिए चल। नाम कमैती से नहीं नया नया पुतोह के खिएते आ घर में रति रख त ना गानी वाली चलता यागा चल चल यागा। हम कुटमारे में आयल छी त हमरा केना ल जाउ काम करे? कुटमारे कुटमारे करैया खाइते खाइते हम मोटा के खोख। कतेक हमन भगला अभी तक ने ले कलकतिया वाली काकी कतेक हमन लोटा के रखवारी करिए हम। चल जल्दी से चल चल जल्दी से त मारबा बस है ये नीचे देखो न छी आन्हर भ गेल छै मता नहीं खो के दवाई नहीं करे ने। दीपनी सी देखियो आनी में जाय। अगे छौरी खा जबौ हम सब बुझ ले बजा के कैला पागल बनबै छै हमरा। ये माय हमरा बुते नहीं निपाय त बड़े ई टांग सब बड़े दुखाय ह। ए नहीं वहां मुंहे लगा काम कर। ले काकी धर लोटा हम रखने छे। गनाय हमरा माथा दुखाय। माथा दुखाय हो ना हम इलाज करबौ चुपचाप है गोलगप्पा डोल ले पानी लगा पानी पीना हो पानी ना। माय आइ हमरा घरे छोड़ देतियै नहीं त हम रात में तरुआ भात सब करतियै नहीं कते नीक लगैत रही नहीं आइ। हां ई सब बड़े नीक लिख फेन से बाजता फेन से बाजन कचौरे देबा हम छोड़ दै छियै एकरा कहानी। जल्दी से जो काम नहीं करबे काम नहीं काल होय हम ए वाला कहीं के काम कर जल्दी से। माय हे बड़े यार ई सब दुखाए ई सब घाव जका दुखाए हमरा आइ रह दू हम काल सब कुछ निपनाब के फिट फिट कर देब। अरे पीपी यानी सुन घर वाली के समझा ले त करतो गलती घर वाली आ थुरबो तोरा। करू ना काम माई जे कहे से करू ना। की करबे? करे के मन करे। ए सार, तू कथी खाली खाई लाल छै घर में आ काम करते के? सार कहीं के हम एक काम कर रहल छी कि खाइ लायल छियै? ए सार, हम अपना लागि कहै छियौ कि तोरा दीदीए के लागि कहै छौ? अच्छा, हमरा दीदी लेल कहै। हाँ, तऽ कर ने काम तू अपना दीदी लेल। बाल्टीन उठाबै आसा। माय आई ओकरा पानी ला पठबै छी तऽ हम घर से तब चलि जाउ, उ काम कइए दे हमरा। नहीं, मुंगरी ला के पिटू एता, जा बैठू। आइ छोरी, तहूँ जो। कतऽ घरे आ? अरे कोदार लऽ के एकरा चलियो, काम कर, फटि जा जो सबके हो सन की चढ़ियो, जो काम कर। माय, हाँ। पानी कतऽ से लाबऽ पड़तै? पोखरी ने आसा। गे माय गे, हमरा पोखरी में डर लगैया। अरे आइ तोर ससुर कोन रूप के हो जलम देने कही ता? धौ क्या नहीं गेलियो, हमर ससुर कोन जन्म देलके, आधा मर्द है आधा मौगी है। है एना नहीं बाजू। आके के देबो ए, ने। चुपचाप लू आ जाओ, पानी लाओ। हमरा पोखरी में डर लगैया। हाँ तऽ जाओ ना, सो जाओ ना, ओतऽ बाघ होते गिर जाइत, जा। गे माय गे। बाप रे बाप, केहन कपार ने सटि गेलै हमरो बेटा के। हाँ? वाह कलकतिया ले काकी, तोरा तऽ हम मान गेलियौ। कैला गए? जम्मे के एके बेर लकै। देखे छी लोटा। ए देखै छै थप्पड़ मारबा, मुँह सीब देबा। एक नंबर के बिख है के। देखे छी काकी, हमरा पीप गयो। तो एते रे कही ना, हम ई बिख छियो तोरा पुआइजन दऽ कऽ मारि देबो, कही ना। हाँ, हमें पॉइजन दऽ कऽ मारि देबो। चानिए गोल कर दे। आ तोरा लमगे कऽ देबो ने। ई सब कथी समझै है गा? है आब कथी समझै? कथी को ओकरा कोन 10 हाथ के छै? ला काम करतै कि की करतै? गंगा नहा लेली, विश्वास नहि होइ छला हमरा बेटा के बियाह होतै। लै दैया गए के हमर बेटा तऽ हीरा है हीरा। जहिना कहलकै माय तो चिंता नहीं कर, घर कथा नहीं होइए, घटक छाँटि दैए तै ला तो चिंता नहीं कर, हम कतहुसँ ने कतहुसँ जोगाड़ कऽ लेबै। गै दैया गए गे, भगवान केहन जोड़ी बनेलकै हमरा बेटाके। पुतहुआ बड़ लक्ष्मी, बड़ नीमन, भगा पड़ा कऽ आनलकै। आब के ओकरा भगौआ करतै? हमर पुतहुआ हीरा है। हे कनिया छा है ये निया बता, ये निया बा बौआ है, कनिया है। कनिका एक गिलास पानि लऽ कऽ आबिहा। हाँ, जे कहै छियै से याम तीमन बड़ नीमन बनबै, बड़ नीमन। या बा लाबा बैठा। देख, गांव समाज के कोनो बात होतै वो हम टक्कर लो लेबै। वहाँ नहि बड़ देवे सेवे हमरा ओ बेटा भेल है, बुझला? आ तकरा तो हमर वंश बढ़बऽ के लागी अयला तो घर के लक्ष्मी सोहागवती अहिना रह, अहिना सालो साल जुगो जुग हमरो सोहाग तोरे भऽ जा। हमर घरवला बौर गेलै, हम ई सोहाग लऽ कऽ की करै छी, तोही लऽ ला, बुझला? खाना पीना बनि गेल? हाँ बनि गेलै, बना लेलियै। कतऽ गेल है? के जान गेलियै, भोरे निकललै छौड़ा। माय, खाना खेलिए? बौआ रौ, नाश्ता केलियै हुआ, खाना अखनी भेल हुआ लगले। केहन बनलियो खाना? बड़ चिकन, बड़ चिकन। कतऽ कऽ छलियै धैने रह? आय। राज राज बौए ले घटक सब छटलकौ, लेकिन देखी टोल पड़ोसा के सबके हम मिला लेने छी। हाँ। बुझलै? टोला पड़ोसा के आब कोई जखने कहैए जे बेटा भगा कऽ अनलकौ, तऽ कहबै हमरा बेटा में शक्ति है तैं भगा कऽ अनलकै, ककरो हौ हिम्मत भगा कऽ लाता। गाँव गाँव के आदमी सब ओनाहिते बजैत रहे जे में। अच्छा ठीक है, जा दुनू प्राणी खाना पीना खा ला, हमरा ला कनिका रह दिहा, हम कनिका के बाद में, हमरा अन्न कंठ तक ठेकल है अखनी। चलू खाय ला देब। चल। केहन भऽ गेलै कि हरामी केना छोड़ के चल गेलै हमरा। आय सार दिन राति विदेश में खटि खटि के काम कऽ कऽ के एखन पैसा जोड़ि जोड़ि के ओकरा पठैली कि जतन के रखतै तब तो घर द्वार बनायब, जमीन जथा लेब। एक हफ्ता से फोटो लगे बौआ रहल छियै, केकरो पूछै छियै हौ देखलो हँ तऽ केओ कहीं नहीं देखलियै, कतऽ गेली कतऽ नहीं। एकोटा काम धंधा नहीं फुराइ है, कथी करू बैठल बैठल छै। हो भाई, सुनो ना, एहि लड़की के देखलो हँ? ए लड़की के? हाँ। नहीं देखलियै या। ध्यान से देखने कतौ देखने हो, देखने होबो की याद करो ना। है नहीं देखने छियै। कथी कहियो, कथी बना हमर कऽ से? घर वाली है, अब कौन छाड़ा मर्दवा जरे भाई गेली पते नहीं चली हमरा। ई घर वाली तोर भाई गेला? हो, लाज जे कथी करू तैयो कह पड़िया, हमर सब संपत्ति ओकरे हाथ में, बुझला ना? हमर एकटा धिया पुता तेकरा छोड़ के चलि गेल। केहन मर्दावा छै, एकटा बहु नहीं सम्हरे है। अच्छा हम तो ओकरे लई कमाई गेल रही बाहर, हम की जान गेली एहन काम करते ही। कतऽ कतऽ से चलि आबै भूलल भटकते गाँवमे। गई दैया, गई दैया। आगे काकी। हाँ। सुनलियो का कहाँ बेटा बियाह क के एलू त कनिया के देखाए ने देलियै। कते 8-10 दिन भ गेलै। देखा दे ना। देखा रे बौआ। रे कनिया के कनिया पठा दही, मुँह देखै एलैया। बैठ ना या ना, केना हो मतार के हाल चाल? नीके है सब कोई। आ हमरो पुतौआ भ गेलै आइ बौआ के, काकी। बड़ चिकन तीमन बनबै हो। तो भोज नहीं खिए। बैठ बैठ बैठ। ये कनी देखाई। हाँ कनिया ये है, ये पीपी अपना ज्ञान है, बड़ चिकन कनिया यन्ने। बड़ी देख बड़ सुंदर हो गाय। हाँ हमरा बेटा सा सुंदर है। हाँ। सौभाग भाग कल जो कल जो। हाँ। के माई जा। छोट छै। घरे चल की करबी, अही दिन ला तो लोग धिया पुता के पाली। कनिया बड गुण गइर। हाँ। बड गुण गइर, भगा परा के अन्ने है, बड़ चिकन है। खाना पीना जब बनबै हो से मुंह से नहीं छूटत। आगे पीपी भैया हुआ तो बेटा कनिया कटेटा कोई नहीं हो। वेहे देखी ना नसीब। हाँ। हम तो कहलिए एकरा केकरा से बियाह होते, बेल से होते कि भंटा से होते, लेकिन देखी कते चिकन कनिया है। बड़ सुंदर। हाँ बड सेवा करैया, जखने रहबे पड़ल मन रहते कोनो टेंशन से बैठल रह त गोर दाबऽ लागत, माय की भेलै की भेलै, कहबै देखियौ हमर सुख के दिन बौआ के चलि तो देखी तो माइयो के पठा दिया ही जो ना। हाँ। नहीं अलै अब टोल में कहि दे दू चारि घरे नहीं गेलै कहला। तो भोज नहीं करबी? करबै साल गिरा पर करबै, अखनी नहीं करबै, अखनी लोक सबके केना केना रहैया। जा घर जा। जाइ छी हम। हाँ माय के कह दिया ही आब। होतै। ठीक है। आइए बुढ़िया। हाँ। सब अबू तो सबके कला कनिया देखबै छी। रे बौआ हमर पुतहु है त नहीं देखा देबा। नहीं नहीं देखबै के कोनो जरूरत है, देखेला त पुरान जेता ने। कथी ला? ओना इते तू नहीं बुझबी बात। देखिया नहीं देखेबे दोसर के कनिया देखा जाय छै त हमरा कथी कहत। अच्छा ठीक है ले कनिया बहुरिया के देखा दे, मर्दवा से तोरा नहीं दे। हां नहीं देखबिए। ठीक। ओते ठीक है हम अबै छियो। ठीक है जा। कहाँ क्यों भेटी है। ओ भाई सुन त कहलिए ओइ लड़की के चिन्ही छो? देखो त। नहीं नहीं चिन्है छी। नहीं चिन्ही छो? हाँ। हो हम जा ना ओनी तक नहीं चिन्है छी। कत भेटते कत लग। अभी ई सारी गांव में कथी करे है, आप सावधान से रह पड़ते, तो सार कुछ उल्टा सीधा कर देते। एहन रौदा उगली से कतौ नहीं जाय के मन करे। जकरा पूछी से कहीं नहीं देख लिया। ये बहन जी। हाँ? ए लड़की के चिन्ही छियै? ए लड़की के? हाँ। हाँ ये त कलकतिया वाली काकी के पुतौ है। केकर? कलकतिया वाली काकी के पुतौ। ए केकरो पुतौ न है। आहिए भाई के बियाह कइने अइले या भाई के बियाह कइने? हाँ। 10-15 दिन पहले। हाँ। बुझ गेलियै ई हमर घर वाली कथी कहू। हैं? ई भाई गेलै एगो छोरा मर्दबा जोरे, बुझलियै? एही गांव में बियाह भेलै ना? हाँ चलू ना घर देखा दै छी। देखा देब? हाँ। चलू अहाँके बहुत बहुत धन्यवाद। चलू देखियौ हमर घर वाली पहले एहन नहीं छलै कि हाँ। उसार हरामी होते ओकरा फुसला पनिया के आ उकसै ने भागऽ लागी। के माय के कथी कहै छलै बौआ रे? देखियौ ओकर घर वाला आयल छै गाँव में तकै ला ओकरा, आ तोरा कहै छियौ बुआ के नहीं देखबै ला गाँव में, त तू सबके रहबै जे अबै तकरा देखबै छी। हाँ ये तो ओकर घर वाला आबि गेलै त कथी भऽ गेलै? तोरा सब प्यार कऽ कऽ आयल त कथी भऽ गेलै? प्यार कऽ के आयल है, कहूँ ओकर घर वाला चलि गेल अपना घर में तब? तब कथी, तब केना नहि जाय देबै? हाँ। नहीं जाय देबै, केना जाय देबै? हमर पुतहु है बात करै छै, तो डरो नहि। कनिया के देखी कनिया कते नीमन है आ तो डराइ छै। डर लगे हम की करबै से? की करबी देखी ना येबो करतै त फरिछा ले। जा ये घर ये घर। ये। हाँ। की बात बौआ? पढ़ना ई के है? हमर बेटा है। एकरे जोरे बियाह केने? एकरे जोरे आय हो तभी तो तोर रास्ता में कहलिए लड़की के चिन्ही छ त कहलो नहीं, आ तू हमरा घरवाली के फुसला के लेला दिमाग में तोरा आय कैला मारे छ? कल गुनी सोचलो हो कि ओकरा एकटा बच्चा है घरवाला है त दुनू के प्रेम कर छी तब ने एलियै। सार प्रेम होय है शादीशुदा लड़की से आय। अहाँ के बेटा केहन गलती कइने हमर? हाँ। वो हमर घरवाली है। तो घर वाली है तो घर वाली के खुश न छड़िया रखने तो ने हमरा बेटा सर याद के लैया। खुश खुश के बात कर छी अहाँ ते दिन रात विदेश में हम खटी छलियै, 15 लाख रुपया लके भागल है। बाबू बुझलियै? 15 लाख देने हो बुआ नहीं, हम सब कुछो न जानै छी। अहाँ के तो हम नहीं चिन्ह लेकिन my जी का छियै अहाँ। हमर छोटे बेटा हवे एकटा, तकरा छोड़ के चलि आली कहू त। देखू बौआ अहाँ के दुख सुनि कऽ हमरो कनाइयो, लेकिन करबै कथी कनिया से पूछ लियो कनिया जाय चाहते तऽ लऽ जाबे हमार इज्जत है गाँव में। ओकरा बजा पहिले ओकरा बजा पहिले चुप कनिया है हाँ माय ए निया बा हे बौआ हे शांत भऽ कऽ वो जे कहते सहे होते या निया या निया बा ना ए एकरा चिन्है छह चिन्है छियै हमरा नहि चिन्है छी नहि चिन्है छियै नहि चिन्है छियै नहि चिन्है छियै आँय गै तोरा कथी कमी केलियौ हम आँय कथी कोन जरूरत नहि पूरा तोरा केलियौ ए बंठा में कथी छलियै मुँह सम्हारि के बाज चुप सार चुप काटि देबौ ए बंठा में कथी छलियै से हमरा छोड़ के तू चलि एले हम अपना मन पसंद से कैलियै हम तोरा लग खुश नहीं छलियो खुश नहीं छलियै जहिया सब चीज दै छलुआ तहिया तऽ हम बड़ पसंद छलुआ बड़ खुश छलियै गै हमरा बारे में नहीं सोचले कोई बात नहीं लेकिन बेटा के तू भूल गेली बेटा तोरे बेटा हो ना नहीं हमर बेटा ना बेटा नो बेटा सर काट दू तू चल आई चल घर कत तू बजबे तू ओ जो पागे बेटा के मारा वाला के ई हमर हमर जीवन ई बर्बाद कइले सार हरामी चुप चापे निकल जो पुतौआ हमर है पुतौआ के ने जाय देबो चलो चल कथी? जो निकल पुलिस के फोन करियो पुलिस का पुलिस का बउआ तो तैयो ने जाय पुलिस के फोन करियो। बियाह का कह आइल ही ए पहले हमरा जो छुटा पत्र भेल है आ तो तो ऐसा मतलब नहीं है हमरा जो निकल काकी पुलिस के फोन करतौ एकरा जोरे छुटा पत्र नहीं भेल के तो हम करवा देबै 15 लाख रुपए तीर पड़त ना आ तब जेल में चक्की पिसब तब बाप याद आत हम नहीं जानी छी 15 लाख रुपया नहीं जानी छी नहीं गोर लगै छी अपन हम एकोटा पाइ नहि जनै छी तोर बाप जानता बुझले ना चल पहले तू घर लाख रुपया 15 लाख चल बुढ़िया के जे कली गाने ते तू क्या लिया रे बौआ 15 लाख रुपया का दी रे का दी कतऽ से दितियै तुमरा बाप घर से देती साहब ता कॉलेज लूले की को देख मैं तू जबरदस्त देखबे चली गा अरे बौआ अरे दोसर के धन के कत रुपया कमी कपाल के धान के कहते बढ़िया बियाह के जे शादी तू घर में लटक गिलास लगा देली तऽ चिंता नहीं कर ई अपना नैहरा फोन कर आ नया लड़की से बियाह कर दोसर से कर ई चकरा कर दे तब भेले घर में कथी भाग फंस जेती तऽ बड्ड नीक अच्छा फंस जैते निकाल दे बौआ रौ पैस फंस जैते देखी लक्ष्मी आयल छलौआ लक्ष्मी गेलौआ गनले दिनमे तऽ मामा गाम जो हम मामा के फोन करै छी आ कहबै केहनो लड़की होतै कह देबला छुट्टा पत्र जकरा भेल होतै तकरे से बियाह करेबै हां तू तऽ दिमाग लगेले चढ़वा के उठा के लऽ कऽ चलि गेलियै तू अच्छा बोलते कर तके कते निमन कनिया छलियै आस छलियै लगैने आस तक न चोर भऽ गेलै।